नमस्कार, एखन अपने लोकनिके स्वागत कर रहल छी दरभंगा जिलाके ई केवटी प्रखंडके पिंडारूच पंचायत छै और पिंडारूच पंचायतके ई गोपालपुर ई जगह छै। सम्प्रति एखन हमरा सब कमला नदी मे छी। कमला नदीके ऊपर ई पुल संख्या 4 छै जे दरभंगासँ जे कमतौल दिस अर्थात जे नरकटियागंजके तरफ जे छै जे रास्ता जाइ छै ताहिके ई पुल संख्या 4 और इएह ठाम बगलमे जे छै से जमींदारी बांध छलैए जे बांध टूटि गेलै और ई पछिला किछु दिनसँ पछिला 2-3 दिनसँ जे छै से ई दृश्य जे छै से व्यापक रूपसँ अपने सब राष्ट्रीय टेलीविजन पर राष्ट्रीय विभिन्न चैनल पर एहि दृश्यके अपने सब देखने हेबै। तऽ हम राजीव जीके कहबनि कि कने पैन कऽ कऽ जे छै से एम्हरका दृश्य देखाबथि। ई कमला नदी जे कि अपन पूरा चरम पर एखन उफान पर ई नदी छथि और एहिठाम बगलमे एकटा बांध छै और ओहि बांधके देखलाके बाद जे छै से अब ई हमरा सबके तय करबाक अइ जे ओ बांध छै कि सड़क छै वा गाँवके कोनो एकटा जे सामान्य सड़क होइ छै से की कमला नदीके जे छै से बाँधके बन्हबाक लेल एहन तरहक जे बाँध छै से उपयुक्त छै या फेर एहिसँ नमहर एहिठाम कयल जा सकै छलै। तऽ एहिठाम बहुत रास चीज छै बगलेमे जे हालाँकि जे पञ्चायतमे एखन हमरा सब छी ओ पञ्चायत कवीश्वर चन्दा झाके गाम अर्थात पिण्डारूच जे छै हुनकर जन्मस्थली पिण्डारूच ई पञ्चायत भऽ जाइ छै आओर अधवारा समूहसँ जे निकलल नदी सब छै ताहिमेसँ किछु नदी एहिठाम निकललैए आओर एहि तमाम विषयपर बातचीत करबाक लेल हमर दूटा सहयोगी जे छै से एहिठाम राहुल कुमार झा आओर मोहम्मद गुफरान एहि दूटा हमर सहयोगी सब छथि आओर हिनका सबसँ जे छै से हम बातचीत करबनि जे पछिला की केना एक्टिविटीज जे छै से किछु दिनमे रहलै। राहुल, बहुत बहुत स्वागत है अहाँके। आओर की केना एक्टिविटीज जे छै से पछिला 1-2 दिनमे एहिठाम रहलैए? एतऽ किछु दिन पहिले एकटा बाँध छलै जे टूटि गेलै। टूटलाके कारण बहुत सारा क्षेत्र जे छै से एतऽ प्रभावित भेलै। दरभंगा जिला अधिकारी महोदय सेहो एलखिन, जगहके दौरा सेहो केलखिन आओर बाँधके जे मरम्मतके राजीव जीके कहबनि कि कने पैन कऽ कऽ जे छै से एकरत्ती बच्चा सबके तस्वीर सेहो देखाबै जे कोन तरहे जे छै से बच्चा सब एहिठाम देखियौ एक तऽ बाढ़ि अपन चरम पर छै आओर ई बच्चा सब एहिमेसँ एहि धारमे कूदि कऽ फेर वापिस जे छै से पुनः हेल कऽ ओ ऊपर आबै छथि आओर ऊपर आबि कऽ फेर एखन एकटा बच्चा आबि रहल छै जे देख सकै छियै ई खतरासँ खाली नहि छै। हालाँकि एहिमे सँ दूटा चीज भऽ सकै छै जे एहन एहन बच्चा जे छै जे फ्लड एफेक्टेड एरिया छै ताहिके जे बच्चा सब छै एकरा जे रोइंगमे लऽ कऽ जायल जाय, एकरा जे छै से तैराकीमे जे लऽ कऽ जायल जाय, एकरा जे नौकायनमे लऽ कऽ जायल जाय तऽ ई बच्चा सब गोल्ड जीत कऽ आनि सकैए। ई सब एकटा एहि एहि विपरीत परिस्थितिमे से एकटा सार्थक चीज सेहो निकालल जाइए जा सकैत छै, कारण एहन एहन बच्चा सब जे छै जे जकरा शहरके बच्चाके जेना ओकरा कोनो स्विमिंग पूलमे जे छै से राखिकऽ ओकरा हेलनाइ नहि सिखायल जाइ छै, तऽ एहिपर जँ हमरा सब किछु काज करी तऽ इहो एकटा सार्थक चीज निकालल जाइ छै। हालाँकि ई सब जे चीज भऽ रहल छै से गलत छै, एहिपर अभिभावक लोकनि जे छथि हुनका सबके संज्ञान लेबाक चाही। ई खतरासँ खाली नहि छै। एहने एहने खबरि देखैत हेबै जे बच्चा बहि गेलै धहि गेलै, तऽ ओ सब एहने एहने तरहक जे छै से चीज छै। खैर राहुल कंटिन्यू करी जी। तऽ जिलाधिकारी महोदय एलखिन आओर ई बाँध जे छलै ओ टूटि गेल छलै आओर ओहिमे ई निर्देश देलखिन जे बाँधके मरम्मतके जे भी प्रतिक्रिया हेतै तकरा कयल जेतै। मौकापर सी ओ साहब सेहो छलखिन, डी टी ओ महोदय सेहो छलखिन, तऽ हुनका सर्वसम्मतिसँ ई भेलै जे बाँधके मरम्मत कऽ देल जेतै। दोसर दिन जे छै से ओहिपर बोरामे माटि दऽ कऽ आओर तब तक पानिके जे प्रवाह छलै तकरा रोकि देल गेलै, जाहिसँ किछु ओतऽके लोकके जे छनि से राहत भेलनि। मुदा आब ओतऽ जे लोक छलथि जे नीचाँमे बसल छलखिन हेँ, पानि बेसी भऽ गेल छलै आओर जाहिके कारण हुनका जे छै से एतऽसँ विस्थापित होबऽ पड़लनि आओर ओ जे छै से रेलवे ट्रैकक नीचाँ रहऽके लेल मजबूर भऽ गेलथि। चूँकि ई पानि जे जतऽ प्रवेश केलकै ओतऽ खेत छलै, चारागाह छलै आओर एतऽ जे लोकसभ छथि, कहि सकी जे मध्यम वर्गीय लोकसभ छथि जे निम्न मध्यम वर्गीय कही, हँ निम्न मध्यम वर्गीय कहि सकै छी, लोकसभ एतऽ रहै छथि जे पालतू पशुके जे छै से सेहो रखै छथि आओर हुनका सबके चाराके जे छै से सेहो दिक्कतक सामना करऽ पड़लनि। लेकिन सरकारके द्वारा जे छै से हुनकर भोजन पानिके व्यवस्था सेहो कयल गेलनि। परन्तु एतऽके जे ग्रामीण छथि हुनकर माँग इएह छनि जे एतऽ प्रतिवर्ष बाँध जे छै से टूटि जाइ छै। टूटलाके कारण पिण्डारुचे नहि, पिण्डारुचके अलावा आगाँ जे किछु गाँव छै, निकासी होइ चाहे धर्मपुर होइ चाहे हरियरपुर होइ, ओहो किछु ने किछु प्रभावित जरूर होइ छथि। तऽ ग्रामीण जे छथि हुनकर ई माँग छनि जे एतऽके स्थायी समस्या जे छै ओकर निदान हेबाके चाही। कहै छथिन जे एकटा बाउंड्री वॉल दऽ कऽ एकर स्थायी समस्या जे छै ओकर निदान कयल जा सकए। ताहिके लऽ कऽ ग्रामीण जे छै से काल्हिसँ किछु धरना पर सेहो बैसल छथि। आब देखल जाय जे हुनकर की होइ छनि ओहि धरनाके। हम राजीव जीके कहबनि कि कने जे छै से चीजके पैन कऽ कऽ एम्हर लऽ कऽ आबथि आओर हम ई बान्धपर लऽ कऽ अहाँ सबके जा रहल छी जे एकरा अहाँ सब चूँकि हमरा सब स्वयं कमला कातके रहनिहार लोकसब छी, तऽ ताहिमे एकरा हम आम सड़क कहियै या एकरा कोनो बान्ध कहियै, एकर जमीन्दारी बान्ध जे छै से एकर नाम छै। आओर एकरा कोन हिसाबसँ हम बान्ध कहि सकै छियै से हमरा समझमे नहि आबि रहल अइ। जे ई एकटा नॉर्मल एकटा सामान्य जे रोड होइ छै गाँवके, से ई एकटा सामान्य रोड जे छै से ई छै, आओर एकरा बान्धके नाम देल गेल छै। तऽ ई देखै छियै जे कमलाके कातमे ई घर सब छै, आओर एहि घरमे एहन तरहक जे छै से ई दृश्य छै जे घरसँ पानि निकलि रहल छै, घर भासि गेल छै। तऽ ई कमलाके पेटमे अगर एहन सामान्य अगर कोनो एकटा सड़क होइ, एकटा कोनो खरंजावला जगह होइ, तऽ ओहिपर कमलाके पानि केना रुकि सकैए? तऽ हमरा समझमे नहि आबि रहल अइ। जे हम सुनै छलियै जे जमीन्दारी बान्ध छै, तऽ हमरा लगै छल जे कोनो जे छहर जे हेतै, नमहर छहर जे हमरा सबके रहै छै, तऽ से हेतै, लेकिन ई तऽ एकटा सामान्य रोड छै। तऽ की ई बान्ध सबदिन अहिना छलैए? हँ, ई बान्ध जे छै से अहिना छलै, आओर हर हर वर्ष जखन बाढ़िके समय अबै छै तखन एकर मरम्मत कऽ देल जाइ छै, लेकिन जखने पानिके वेग बेसी होइ छै तऽ तुरन्त निकलि जाइ छै। अहाँ देखियो सकै छी कि जिलाधिकारी महोदय एलखिन आओर कनि निराकरण तऽ भेलै, लेकिन लोकसभके घरके बीचसँ चीरैत पानि निकलि गेलनि। आब समस्या ई छै जे एतऽ जे आसपासके रहऽवला लोक छथि हुनका सभसँ बेसी दिक्कतक सामना करऽ पड़ि रहल छनि, चूँकि खेतिहर जमीन छै। लोक एना कहै जे बाड़ी जाहिमे लोक जानवरके लेल घासो भेटै छलनि या फेर लोक रहितो छलै, जे पूर्ण रूपेण डूबि गेल छलै। फिलहाल एखन किछु एहिमे सुधार छै, लेकिन एतऽ अगर स्थायी निराकरण होइ तऽ प्रतिवर्ष जे एतऽ टूटै छै एहिमे किछु सुधार देखऽके लेल भेटतै। बिल्कुल। एहिठामका आबादी कतेक छै, जनसंख्या जे छै एहिठुनका स्ट्रेंथ कतेक छै एहि पंचायतमे, मतलब एहि गाँव जे गाँव ई छै तऽ एहिके कतेक घर हेतै एहिठाम? चूँकि ई पिण्डारुच पंचायत छै आओर पिण्डारुच पंचायतके बीचमे कमला नदी, आओर कमला नदीके कारण ई पंचायत जे छै से दू भागमे विभाजित छै, एक कात बलुआहा आओर एक कात पिण्डारुच, दू कात ग्राम छै, आओर पिण्डारुचे पंचायतमे गोपालपुर सेहो ग्राम छै। तऽ एना कही जे एकर आबादी लगभग 3.5-4 हजारके आसपास हेतै, जाहिमे सँ बहुत आबादी जे छै से प्रभावित भऽ जाइ छथि प्रतिवर्ष बाढ़ि अयलाके कारण। तऽ ई अपने सब जेना देख रहल छियै जे 3-4 हजारके आबादीके एकटा जगह छै, आओर एखन हमरा सब कहि सकै छी जे कमलेमे, एक हिसाबसँ कमलेमे ठाढ़ छी, आओर कमलाके किछैरमे ई बनल ई घर सब छै। तऽ एकरा कोन हिसाबसँ एकरा बान्धके नाम देल गेल छै से हमरा समझसँ परे अइ। आओर एहने तरहक समस्या छै एहिके जे लोकसब जे छथि जे बान्हपर छहर रेलवे लाइनके नीचाँमे छथि, तिनको सबसँ जाकऽ जे छै से हमसब बातचीत करब। आओर निश्चित रूपसँ जे छै से एकटा ई दुखदायी हमरा जे छै से दृश्य देखा रहल अइ। ई दृश्य आओर भयावह होइत चलि जेतै, कारण जाहि तरहेँ कोसीमे पानि छोड़ल गेलैए ताहिके बाद जे जतेक ने सहायक नदी छै, कोसीके बाद कमला, ओहिके बाद गण्डक होइ, बागमती होइ, जीवछ होइ, जे कोनो छै, धेमुरा, जे कोनो छै, दू तऽ नेपालसँ अबैत एम्हर दूधमती जे छै से इहो आसपास दूधमती आबि जाइ छै, ई एकटा आओर जे छै से विषाक्त रूप लै छै। तऽ एहन एहन तरहक जे चीज सब छै तऽ ओ सब विषाक्त होइत चलि जेतै, आओर स्थिति की केना हेतै ओ तऽ अबैवला दिनमे जे छै से जे जेना अपडेट हेतै से अपने सब तक लऽ कऽ आयब। लेकिन फिलहाल ई स्थिति छै जे एकटा बान्ध टूटल छै, लोकके घर आङ्गन दऽ कऽ जे छै से पानि जा रहल छै, आओर जे कोनो काज भऽ रहल छै से अहाँ सबक सोझाँ।